महंगाई न रोके, सरकार युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद। नमस्कार, अपने सबके मिथिला समाचार टीवी पर स्वागत है। बढ़ैत महंगाई के खिलाफ युवा कांग्रेस पीएम के पुतला दहन केलक। बेतहाशा कमरतोड़ बढ़ैत महंगाई, गैस सिलेंडर, पेट्रोल, डीजल, खाद्य पदार्थ एवं अन्य सामग्री के विरोध में मधुबनी जिला युवा कांग्रेस के जिला अध्यक्ष शाहिद हुसैन के अध्यक्षता में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पुतला दहन का विरोध कयल गेल। जिला अध्यक्ष शाहिद हुसैन कहला जे नरेंद्र मोदी और स्मृति ईरानी महज 419 रुपया गैस सिलेंडर पर, जखन कि ओकर बाद ओहि पर सब्सिडी सेहो भेटै छल, तहन तत्कालीन प्रधानमंत्री मनमोहन सिंह के चूड़ी पठाबै के बात करै छलाह और नरेंद्र मोदी कहै छलाह जे प्रधानमंत्री महंगाई के मां बाजै लेल तैयार नहि छथि, मुदा आइ ओ काज नरेंद्र मोदी बतौर प्रधानमंत्री रहैत कऽ रहल छथि। देश के लोक के दुनिया के सबसँ महंगा सिलेंडर खरीदय के लेल मजबूर छथि। लोक के थाली मे आइ दालि सब्जी गायब होइत जा रहल अछि। डीजल पेट्रोल के दाम लगातार बढ़ैत रहला सँ किसान त्राहि त्राहि कऽ रहल छथि। कपड़ा, लोक के आवश्यकता, दवाई के संग-संग दाल आओर तेलहन के दाम आसमान छूबय लागल अछि आओर आम जन सं आह्वान केलनि जे बेतहाशा मूल्य के वृद्धि के खिलाफ एकजुट भ क आवाज बुलंद करी, ताकि निरंकुश मोदी सरकार पर अंकुश लगाओल जा सकय। एहि कार्यक्रम में उपस्थित वरिष्ठ कांग्रेस नेता अहमदुल्लाह खान, युवा कांग्रेस के प्रदेश महासचिव विजय कृष्ण झा, युवा कांग्रेस के जिला संयोजक अंकित झा संग कांग्रेस नेता एवं युवा कांग्रेस जन शामिल छलाह। सरकार महंगाई न रोके, युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद। सरकार महंगाई न रोके, युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद। सरकार महंगाई न रोके, युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद। सरकार महंगाई न रोके, युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद। सरकार महंगाई न रोके, युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद। जो अपने सब अखन तक मिथिला समाचार टीवी के यूट्यूब चैनल के नहीं सब्सक्राइब कलो हैं तो सब्सक्राइब करू और वीडियो के बेसी से बेसी शेयर करू। जे केओ फेसबुक पर देख रहल छी हुनको से आग्रह कि फेसबुक पेज के लाइक करू और वीडियो के बेसी से बेसी शेयर करू।